हेलो दोस्तों, good morning, welcome to my new blog. आप लोग कैसे हैं? आशा करता हूं कि आप लोग भी ठीक होंगे। और दोस्तों देख सकते हैं अभी हम छत पे आ चुके हैं और मौसम देख सकते हैं कितना ख़राब है, कितना कुहासा लगा हुआ है। और चलिए आप लोग देखने से पहले दोस्तों, आप लोग नए हैं तो आप लोग सब्सक्राइब कर लीजिएगा और फेसबुक इंस्टाग्राम पर फॉलो कर लीजिएगा। चलिए आप लोग ब्लॉग में बने रहिए। और जते मिथिलावासी छी हमर ब्लॉग देख रहल छी बिहार मधुबनी जिला से, अहाँ सब फुल सपोर्ट करब और सब्सक्राइब कर देबै अगर नया छी तो। आ चलू अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। आ देख रहल छियै गाँव घर में देख रहल छियै कते कुहासा लागि रहल छै अपना गाँव में, अपना मिथिला में। देख रहल छियै खेत भी दिखाई नहीं दे रहल छै, वही यानी कि दिन में बनबै छै तो पूरा दिखाई दै छै। अभी सुबह टाइम के देख रहल छियै स्टार्ट भऽ गेल, अभी जनवरी नहीं आयल तब पर भी देख रहल छियै धोनी। हम लोग अपना भाषा में धोनी बोलै छियै। हर जगह अपना भाषा में की बोलै छियै अहाँ सब कमेंट में जरूर लिखू। देख रहल छियै घर भी दिखाई नहीं दे रहल छै, धोनी एते लागि रहल छै। चलू अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। अभी समय भऽ गेलै 7, देख रहल छियै अभी बुझा रहल छै भोर भऽ रहल छै, चारे भऽ रहल छै, बुझाइत हैत अहाँ आरके 3-4 भऽ रहल छै, लेकिन अभी 7 भऽ रहल छै, 8 होइवला है। लेकिन देख रहल छियै मौसम अभी बाहर निकलैवला मौसम नहि छै। अपना मिथिलामे देख रहल छियै धान मम्मी सूखैके लेल देने है, ओ भी भीजल छै अभी। कुहासा से पानी गिरै छै ऊपर से। चलू नीचा चलै छी। देख रहल छियै गाछो आर नजर नहि देखल छै, दरवाजा पर छै पूरा झाँपल। एन्हर देखियौ कुछ दिखाइए नहि दे रहल छै। देख रहल छियै एन्हर देखियौ गाड़ी अबै छै, कुछ नहि दिखाई दे। चलै छी देखै छी दूरा पर छै, देखियौ ओतबे दूरीमे देख रहल छियै गाड़ीके आवाज सुनैत हेबै, लेकिन कुछ आब दिखाई नहि दे रहल छै। किएकि मौसम एते खराब भऽ गेलै अपना मिथिलामे, देख रहल छियै। चलू अहाँ सब ब्लॉग में बनल रहू, पूरा ब्लॉग देखियौ। अहाँ सब पिछला कैमरा से देखबै छी, हम देख रहल छी पिछला कैमरा से देखबै छी। ई एन्हर आबि गेली हम, देख रहल छी खेत सबके नजारा। अब कुछ कुछ दिखाई देत हैत। अभी समय तो 8 होइवला है, लेकिन देख रहल छी लार सबके। आ एन्हर देखियौ कुछ दिखाइए नहि दे रहल छै। आ ई साइड देखियौ अपना दरवाजा पर तो देखेबे केली। आ देख रहल छियै कुछो एन्हर। चलू नीचा चलै छी, अहाँ सबके देखबै छी। देख रहल छियै कतेक भीगल छै ई सब पानी। देखै छियै कतेक पानी गिरै छै, धोनी ऊपर से जे गिरै छै कुहासा। चलू नीचा चलै छी, देखबै छी अहाँ सबके। देखियौ अभी एन्हर आबि गेली दरवाजा दिस। एन्हर देखियौ चलै छी नीचा, देखबै छी अहाँ सबके। मम्मी की करे आंगनमे, खाना वाला नाश्ता बनबैत हैत। आबि गेली नीचा। एन्हर देख रहल छियै फौज कऽ रहल छै सब घरेमे, लेकिन टाइम भऽ गेलै 8, इंतजार करे सब बाहर जाइ गेलै गाय सब। देख रहल छियै ई बाहर जाना है, बहुत धोनी लागल छै, अंदरे रहू। देखै छियै, देखै छियै एन्हर मम्मी बर्तन माजि रहल छै। देख रहल छियै नाश्ता बनतै चाय से। बड़ धोनी लागल है लागे, बड़ ठंडा है। देख रहल छी दरवाजा पर आबि गेली। देखियौ कोबी सब बाड़ी बोलै छियै हमसब अपना मिथिलामे। देख रहल छियै रोशन आबि गेल दूध लऽ के। और मौसम अभी भी बहुत खराब है ने रोशन, बुझाइ छै अभी भोरे है ने, लेकिन 8 सुपर भऽ गेलै। दूध लगाबि गेल। हाँ केस दै छै, अच्छा लगे। हैया देखियौ राखि दऽ घरमे बौआ, राखि के तब चलू। रोशन बड़ी ढोनी लागल छै रो। बाप। आब शीतलहरी एलै। आब उठैके नहि मन है ने, शीतलहरी आबि गेलै। हँ। हँ। नया साल के बाद देखबै थरथरायब। एनहर मम्मीके देख रहल छियै नया सालमे। एनहर देखै छियै मम्मी चूल्ही पर खाना बनबैके आब स्टार्ट करब। तब दोस्तों, सुबह टाइम के ब्लॉग हम यहीं पर समाप्त करै छी। ब्लॉग बहुत लंबा भऽ जाइ लके। और देख रहल छियै मम्मी अभी रानी साहके तरुआ बनत। हम देख रहल छियै भैया चढ़ा लेलक। चलू, यानी कि नेक्स्ट ब्लॉग में अच्छा से देखबै छी। ब्लॉग बहुत लंबा भऽ जाइ है। सुबह टाइम के बनौली ब्लॉग। कुहासा देख ही रहल छियै, बहुत लागल छै अभी अभी। चलू, अहाँ सब नया छियै हमरा चैनलमे तऽ अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब एहन एहन ब्लॉग देखैके लेल गाँव से रिलेटिव, अपना मिथिलाके। तऽ फुल सपोर्ट करू। कमेंट बॉक्समे जरूर लिखू केहन ब्लॉग भेल हमर। तब यहीं पर समाप्त करै छी। जय हिंद, जय भारत।